छै तो गे की बुझै छै मैं हमरा नै भगाओ लोग कुटमैती करै छै अपना से ऊंच घर में कि उधारी पुधारी कखनो लैत रहू आ ऊपर से हमर दहेज वाला पाई बेटा के बाकी छी तो बाद में पैसा उधार की चलो तो जे दहेज वाला पाई नहीं दे रहल छै कंगलबा के कंगलबा के बेटी कंगलबा घुरत्ती तो हम झाड़ देब। मैं कथि कर रहल छी कथि कर रहल छी 7 दिन में कीर्तन होय छै बेटा इतना कीर्तन 7 दिन होय छै आ कहियो एकरा आरती न सुनली हो कीर्तन करत रह तू बैठ के झाल बजाबैत रह के करू हम बाप रे बाप दोसर के देखै छी तोरा दुनिया के छाला सबके बियाह भेलै सबके सबके गए परसू तरसू बियाह भेलै नेगरा के बेटा के बुझली 3 लाख रुपया देलकै हन एगो बुलेट गाड़ी देलकै 3 भर सोना देलकै हन। बाप रे बाप आ हमरा रे हन झारकलहा सारा दुआ मोटका छी तकरा एते देलकै या हमरा गोर बेटा के सुंदर बेटा के हमरा जो जो छोड़ छोड़ सुन ना कथी ला दिन रात मार खाइ छी मार खाइत खाइत एकदम सुखा टेटा गेल हन कोई ना बाप के रुपया भेज देतो कोनो भीख थोड़ी मांगे छियो दहेज के रुपया मांगे छियो दहेज के आ बेर बेर एके रंग के बात तोरा कर रहल छियो मार रहल छियो पीटो समझ में नहीं आ रहल कई बाप के फोन करतो 2 दिन से खाना एकर बंद कर ले छी तैयो एकरा देखै छै तैयो एकरा की कहै छै नहीं समझै छी हे कहलियै नै फोन की कह भीख मांगना की कहै हो कल के भैया के सैलरी उठते त देबो भैया के सैलरी अब 6 साल बाद तो 5 साल बाद तो कर बाद तू देबी। आगे मौगिया तू की सोचै छै कि तोहर भाई पुलिस वाला छौ त कदी हमर भाव उखाड़ लेतौ ओकरा से भाव नहीं उखड़ा वाला छौ त किछ की उखाड़ तो बहुत हमरा बुझा उहे के धमकी द रहल जे पुलिस वाला ते तो गुप्ती लेके बैठल छी किछ नहीं हुआ वाला ते बैठल छी ने जे पुलिस वाला के बहिन छी त हम रुपया नहीं देबै त चलतै तोरा भाई के जे सैलरी छौ पुलिस वाला छौ भाई तै लेल हमरा तू झकाबै छै डराबै छै धमकाबै है जे पुलिस वाला है त रुपया हमरा नहीं दे पड़तै है हमरा किछ नहीं बिगड़ा वाला छौ उ पुलिस वाला किछ नहीं बिगाड़तौ हमरा आ 10000 20000 का सैलरी मिलै छै खड़ा खड़ा मुंह की देखै छी तहि ने 10 घंटा तू की करै छ तू जवान छ तू न मारबी हां आ तू बैठ के खाली खा के टकर मुंह देखा जावा दारा किछ कमी नहीं त बताइन के देतौ हां दे फल जते दे दे लक्ष्मी का फाट दे दे तो पैसा मार मार थेतर भ गेल छी मार मार थेतर भ गेल मार एकरा मार ऐ सुन ए मार ए मार जो जो घर में फोन कर आ पाई मांगो आई अगर पाई नहीं आला त तोरा घर से अर्थी निकलतो हे हर छो हे हर निकलतो नहीं निकलतो एकरा भेज ओठम से मनसा तो खाली प्रवचन कर हां रे हम तेज तरार नहीं रहती बहुत पता तू तो कितने के घर में बैसने रहते बौका बिलाई ई सब के जर इहे हो ई सारा दुआ जे कत्ता ओकर बाप जे भेट होइया भाई भेट होइया त गोर लगबो फिरे छै रे गोर लगबो फिरे छै तो कहा हम तो जे करे छी से त कह दे छो करे ला गांव घूमे छ ने चौक चौराहा जाय छ ने दोसर लड़की के व्यवस्था कर एकरा घर से निकाल दे के दोसर बियाह करबे धूम से निकाल तू दूनी निकाल तो व्यवस्था कोन छै निकल जेते आखिरी बेर है वार्निंग the देले हन भाई बाप के फोन करते त ठीक है दहेज वाला रुपया ल के ले त ठीक है नहीं एते तक दुनिया से उठा लेबे आ घर से निकाल दे दोसर बियाह लड़की लड़की के व्यवस्था कर हम जाय छी गांव हम जाय छी गांव हमरा कोनो लड़की कमी आ कोनो हमरा गांव घरवा समाज में से तो अपन व्यवस्था कर हमरा थोड़े छै कतऽ जाइ छथिन अहीं ओतऽ जाइ छलियै हमरे ओतऽ हां आ बड खुश हो छथिन की बात छै हां खुश छी खुश की रहू दुखियो छी लेकिन खुशी अहाँ सब चाहबै अगर त रहियो सकै छी की भेलै किया ना हम केना नहीं चाहबै खुशी रहतै से कहलियै की हां जे सोचै छियै कि मंगला के अपना बेटा के दोसर बियाह करती एगो लड़की बियाह की करती लड़की या त कहू ना अरे लड़की या कन्या छै घर में तहन केना बियाह कर लेथिन एक त देखू सुनू में नीक नहीं छै आ दोसर में कि पाई जैसा कारणे रहै एकोटा रुपैया नहीं देलक त ओकरा रखे की करबै ओकरा भगा दै छियै आ की करबै दोसर बियाह करबै एगो नीक लड़की बताबू ना सुनौ त एना नहीं होइ छै बुझलखिन बियाह एके बेर होइ छै 17 बेर लोक नहीं बियाह करै छै त जकर मौगी मरि जाइ छै तकर बियाह नहीं होइ छै मरि जाइ छै तब न होइ छै कि घर में कन्या रहै छै हां त बुझियौ कि मरि गेलै ओकरा ले आ ओकर लड़की खोजने फिरे छै बुझियौ कि मरि गेलै ओकरा घर से निकाल देबै त ओकर बहु थोड़ी रहतै एना थोड़ी होइ छै जाहि दिन मरि जेतै ना तब खोजियथिन अखन नहीं खोजथुन एना नहीं होइ छै हमरा बेटा के घर के रीत हमरा बेटा के ना हमरा बेटा के सुख छै छियै देखी नहीं चाहै छी एना कहू ना फेर जुबान घीच लेब हर बात जुबान घीच लेब नहीं कहै छी कि दनी अपना बहिन के बियाह कराबे के रहै त की कहलक जे हमर ननद के बेटा से फटफट करा देलक बड़ा चिकन चाहिए बड़ा चिकन चाहिए सुंदर हमरा बेटा के टांग सब के गरम आबै छै जेहने मोन नहीं कहै छी हमरा बेटा के टांग त सब के गरम लगै छै अहाँ नहीं अहाँ नहीं लड़की देखा त नहीं करबै नहीं करबै देखबै नीक जका नीक जका छत मामा नहीं करबै छै ओहन पाप लोक नहीं करै छै ऐ धोसिया के कहनाइए कहनाइए बेकार भ गेल भैया गोर लागै छै हते कते नहीं रहते के गछला रुपया दे कते हमरा बियाह केलु बियाह कर के आइ हमरा फांसी पर के चढ़ेने छै रोज रोज तीनू my बेटा मिल के मारे या हमरा दहेज के रुपया के लेल। हाँ एक पुलिस वाला के बहन की स्थिति भ रहल छै तो गरीब के बहन के की स्थिति हेतै तू ही कह नहीं तो रुपया कोई बात नहीं छै जाइ छै हम आत्महत्या कर लेबा। समझ में नहीं आबे की करू नहीं करू। कतऽ जाइ छै कतऽ जाइ छै घर जाइ छियै भेलो कोनो व्यवस्था हेतै एहि लगन में हमर दोसर बियाह कि नहीं रे लागल तऽ छिते छियै ओहि मौया के कहलियै चुंगी के कि एगो लड़की देखाउ ना एते हमरा से झगड़ा करऽ लागल एगो पुतो घर में रखने छै दोसर बियाह करऽ चाहै छै ओकरा तू कैला कहली तू बुझै छी कि ओहरा शंखनी ओकरा तू कैला दोसर कोई गांव टोला पड़ोस में और नहीं कोई भेटलो। अब ओकरा बेटा के करा देने रहियै तऽ केना नहीं कहियै कहै जे टोले पड़ोस के लोग के नहीं कहै छै। खैर कोई बात नहीं जे हिम्मत नहीं हार बेटा हम छी ने हम लागल छी जो मौगिया के एक बेर आरो अथी कर आ न तऽ नीक जकाँ साड़ी हे ओकरा तब तक हम अबै छी। कोनो बढ़िया ढंगर घर द्वार देखी रुपया पैसा वाला होय जे बढ़िया दान दहेज दे तेहन लड़की हमरा खोज लड़की कनी कनाहो रहते तऽ चलते कनी नेंगरियो रहते तऽ चलते खाली दहेज मिले के चाही रुपया थकी मोट बस। हम छी ने टेंशन किया लै छियै तो जो ने एक बेर इलाज कर न ओकरा। ठीक है त हम जाइ छी तू व्यवस्था कर दी। हां इलाज कर अबै छी तऽ नहीं होतै तऽ देखबै जे के बोलबो नै के लेके जे आबै छी आब गेल छी एमरे काज में टाइम भेट गेलै तऽ जाइ छी कनी भेट मुलाकात करके तब फिर चल जायब घरे। कहाँ के लगे की भेलो केली भाई के फोन भाई के कलिए फोन की कहलको कहिया रुपया लके तू भाई कहल के कुछ दिन और कम से कम नहीं बेसी दिन रुकथिन नहीं मान तो कहीं एक महीना और रुके हम दऽ देबै पैसा हमर ई महीना में सबटा सैलरी उठा के हम दऽ देबै हुनकरा। अच्छा ता ओकरा चलते कुछ दिन रुकिए कहीं ना दै के मन नहीं हो तो टहला रहल हो बुला रहल हो टाइम पर टाइम दऽ रहल हो। सुनो जे एते दिन बर्दाश्त केली त एक महीना बर्दाश्त करे में की हम क्या बर्दाश्त करी हम क्या बर्दाश्त करी हम ओकर कर्जा छियो हां हम क्या बर्दाश्त करी मन हम क्या बर्दाश्त करी किया हम बर्दाश्त करी भीख मांगे छो गे हम क्या बर्दाश्त करी पैसा मांगे छियो हमरा मारला अच्छा उधारी रखने से मांगे छियो हमरा मरला से के पैसा मिल जाए नहीं मिले तो तू हमरा छोड़ के चल जो दोसर बियाह क ले दोसर से क ले हमहु अपन दोसर बियाह क लेबे नहीं तो डूब के किया ना मर जेते फांसी लगा के मर जेता जहर मर खा के मर जेता। कोनो हम कुकरुम नहीं कलियन हम जहर खा के मर जेबे डूब के मर जेबे गे कुकरुम के कुकरुम से नहीं कराइतो कुकरुम से नहीं कराइते जे कतो मर जेता कुछ के बुझते के मर गेल हम दोसर बियाह क लेती। अहाँ जाने छी दोसर बियाह करबे त अहाँ के दहेज देबे टा करब देता किया न गए देता किया दहेज नहीं तो मरबी नहीं तो मरबी ना दोसर की तेसर मिलते तेसर देखिए आ तीन तीन चार चार के बियाह हम बुझै छलियै कि घर कीर्तन शुरू होतै आ कीर्तन के अंत कर दी आ कीर्तन के अंत करे एकरा रे एना नहीं सवाद हुआ ई कहां गेल चल रे बौआ के एना नहीं होय वाला छै एकरा खत्मे कर स्वाहा जे मोन हो छै हमरा कोन हम सबटा केस लोच ले पकड़ के ई शुभ कार्यक्रम तोहे कर बुढ़बा ई बुढ़बा संगे की तू दुनू की करै छी जे पहतवा छै मोन ने चाहिए ना बुढ़वा के डर होय है जेका भाई पुलिस आ ना देखो जते जे हेतै आगा पाछा देख लेबै विकेट तो जमीन विकेट बा हां दे चाय दे वो काजल रे कनी ले ले वो चा चा दू मर जाई तब बा दाई आब केना नहीं हमरा बेटा के बियाह होय छै चल हटा बाप रे भाई जोस रास्ता के काटे लीला से बने अपन संतोष केलौ जे भेलै से भेलै बुझल ना बारी में की कर देली यहां से हां बौआ बौआ अरे उठो ना बौआ पेट में दर्द होय छलैया की कहू पेट में दर्द होय छलैया तू साहब की कर लिया की करा लेलिए मुआ देलिए या तखन से बेहोश छी बौआ रे। हमरा आबे में लेट भए गेलै सब तोरा मुँह आबे हम सब कहाँ किछु के लिए अपने अच्छे सब तू सब कर लिए अब सब के हवाला कैसे हवा की अब ना हम सब सब तू सब चल अब हमर संगे थाना में चल। बीमारी के कोनो ठिकाना बीमारी के बीमारी छै तू सब दहेज के लालच में एकरा मुआ दिली हमरा फोन करे चलिए। अरे घर से निकाल अपने गिर फोन पड़ले करके बोलो भैया पैसा ला के देने दे से हमरा बहुत मारे छो। चल तू सब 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 थाना में चल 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 बुढ़िया तू सबसे बड़का घर के कुटनी बुढ़िया जी चल ना तो मुआ दे चल चल हमरा चल थाना छोड़ चल सबके दिना सब हमरा चल छोड़ दिना चल सब हम सब कहाँ की।